काकी का करी बेटी से बातचीत होई है कि नहीं दूर तोरी के हम कैला बेर बेर बात कऽ कऽ डिस्टर्ब करियै हमर सरकारी नौकरी वाला मेजमान है आ हमर बेटी के खुश होते जिंदगी भरि रखते खुश कहियो काल का बात हाल समाचार पूछि लेली आ भऽ गेलै बेसी बीच में नहि पड़ै छी कनिया हे बहुते बहुते धन्यवाद दै छियै जे हमरा मन जोगरक जमाइ खोजि देला हाँ हाँ मगर हे दुनू कोई के जोड़ी भाई बहन जका लगे ही नहीं खार हुई ता से तऽ बुझाइ है से तऽ बुझाइ है बड़ होते काकी जाइ छी हैं जाउ हे सोहागवती पुतरवती चारि गो के धिया पुता हो इएह सुखलैया पढ़ लेते ते चिकन जमाइ भेल हमरा सरकारी नौकरी वाला लेकिन जे कही हमरा ई नहीं निक लगलो आँखि तू ओते प्यार से कहली ग कनिया के तैयो नहीं एलो एकटा बात बुझल हो माय गए कथी बोल हमरा बुझाई हो भौजी के मन में कुछो नहीं कुछो चली हो ज्ञान के लिए कथी चले ये कुछो नहीं चली है तू से बेसी नहीं सोच देख ओ नयका कनिया है बुझले आ देख में सुंदर है हम कारी उरी छी ना ताहि दुआरे ओते पसंद नहीं छी ओकरा लेकिन ओकर हर चीज हम तो पूरा करबे कर छी ना हो भैया उ त पागल है कथी समझे तू कारी छह त खराब छह तोरा जका लड़का खोजला ना उ डिबियो लके तकती त नहीं भेटतै कथी के कमी ओकरा हो सब चीज त ओकरा देबे करी छो कते निक निक कपड़ा लत्ता लगबे है आ तैयो कहती हमरा ई शौक नहीं पूरा होय ई शौक नहीं पूरा होय ये धीरे धीरे सब चीज बुझ जतै तू टेंशन नहीं लेना चल ना चल किसान गेली कथी चाहे है कुछो नहीं चाहे है देखी दोसर घर के बेटी है एहि घर में आयल है नया नया आदमी सब है ऊपर से हम देख में एहन छियै ताहि दुआरे कनिका ओकर मन उदास रहे तोरा बाद बाकी ओकर मन साफ है हाँ कैला नहीं बाय बाय हे, एक बेर आओ ना यही आदमी सब होते अहाँ के कोई आदमी नहीं है ये अभी आओ ना बाहर गेल ये न सब धरबा तो भैया हो मोटा धरबा ना पहले क्या है ये ए हम बुझ गेली भैया तोरा हम कहने छलियो ना कुछ नहीं कुछ गड़बड़ है हे, के ही के ही जल्दी बोलू बाजू ना कथी एना तकै छी के छै तू रे पागल कथी के है के है? अते देर से पूछे छी त बजल नहीं होती के अभी तक गल्ला मिले छ यरबा होतो ओकर आरो के होतो यारबा हो सच्चे में बाज ना बाज ना ओकरा केला मारे छी तू ओकरा पूछ ना हे नहीं सुनै छी के ही मैं कहलक त नहीं सुनले हमर यरबा है यारबा हो ई हाथ बचा के राखू मास्टरी करे छी ने ओता लिखा में काम आयत हमरा थप्पड़ मारा में नहीं देसी हमरा ला जे एनुआ निकले ने त मुंह कान फोड़ दे भैया ई त हाथ पैर कह देलको हाउ रे कथी मुंह देखे छौ मार नहीं बंठा के मार के भगा ना दुनू के हे तोरा लाज शरम नहीं होई कनिको हैं घर वाला के छत में तू दोसर यारबा भतरबा रखी छी कथी के लाज शरम लगती है इहो हमरा से प्यार करे हमहू एकरा से प्यार करी जब ई प्यार करी हौ त हमरा से शादी करे के ले हम नहीं यहाँ से बियाह कैली हमर माय करा देलक सरकारी नौकरी वाला से बियाह हम त एकरा से पैसा मांग मांग के अपन शौक पूरा करै छी ए तुम तोर मतार के आंख में कदू टेटर हो बान्हल हमरा नहीं देखल कौ हमरा हम नहीं करे के बात छियै आ कते कमाइ छी से सरकारी नौकरी वाला चाहे छलुआ त आप केला धोखा दे छै हमरा तू जे करक रहितौ अपना नहिरा में करते अई आबि के हमर नाक कान नहीं कटो हमर इज्जत मिट्टी में नहीं मिलो भैया कथी मुंह देख छै एकर भगवान लात मार के हमरा रह के शक नहीं हन करकवा लगन हमरा रखे वाला है नहीं या के है राखे वाला हम नहीं छी राखे वाला अहाँ के की ओकरा जोर रहबै जाओ एकरे जोर जाओ निकलो चल निकल ना हे निकलू ना इला से लाज शरम ये कुरते नहीं हुए ओते बात कही हब त ये आ कहू ना हम मजाक कैली हमरा एहन से लऽ के चलू ना हम अपना जिंदगी से एकरा निकाल देने छियै हे कथी के हम मजाक करब अहाँ साथ आय हाँ हाँ हमरा से पैसा ले लिए हमरा जे करे के छलै अहाँके साथ से हम क्यों ले लिए अहाँ तऽ एक शादीशुदा छियै हम नहि छियै हम कतौ लड़की तकबै तऽ हमरा भेट जेतै हमरा अहाँ नहि चाही ये सुनू नहीं ये एना नहि करू नहीं ये हे कथी ओना नहि करू अहाँके पैसा के जरूरी छलै तऽ पैसा हम देली हमरा जे चाही से हमरा पूरा भऽ गेलै तऽ हम चलली ने की बात बड़ घमंड छल ओहि बंठा छोरा पर लऽ गेल गजेना देने एयर जूता लक्ष्मी के हमरा बेटा के हम नहीं पसंद छले चाहिए एकरा खाली पैसा केना बुझाइए अहाँ हमरा साथ धोखा कर छलियै ने हम जतबे कमाइ छलियै अहाँके हर चीज पूरा कर छलियै तैयो अहाँके हम नहि दोसर आदमी पर भरोसा छल भरोसा टूटि गेल ना? ये हमरा से गलती भऽ गेल, हमरा माफ कर दिअ। कोनो गलती नहीं, उठ, चुपचाप निकल ऐसे। तोरा संग लड़की ना एहि घर के पुतोहु नहीं बन सकी। निकाल। ए, जाओ ना। कथी देख कनी छी आब जो नहीं ये ऐसा ये हम कतऽ जेबै? कतऽ जेबे से तू जान, बुझले? तू छोड़ सुन तो चुपचाप निकाल। आँय? ये माय, ये बाबू के तो नहीं। तू सबके विश्वास के साथ, भरोसा के साथ खिलवाड़ के लिए। चलू हटू एला से, मगर माछ के आंसू देखाब अपना धकर भी मतार के। निकाल ले रे एकरा। उठ ना, उठ। भाग ब। चल, निकल निकल ऐसे। निकाल भैया, निकाल। निकाल। अरे दिन से घूर के आइला ना। जाऊ ना एला से, भाग के। चल घर में चल। चिचियाई। घर में चल। आए दिन से ना तू मर गेल हमरा लागे। ए भगवान, हम किया जल्दी कर लेली, हम कतऽ जेबै? तैयारी भऽ गेली आ विदा भऽ जाय। कतऽ जाइ छियै काकी? बजनाइ जरूरी छलैया? ना। ए, चाल चलन कनिका ठीक कर ना। कथी भेल? बाप रे बाप, जखने कोनो शुभ काम में जायब के बीच में टोक दऽ देत। कतऽ जायब हम? बेटी वैया कते दिना भेंट केला भऽ गेल, सनेसबारी बनेलियै, जाइ छी बेटी घर पर। ए तो वो ना केला बजै छी? हमरा सबके कहते पूरी तूरी पकबै में हेल्प कर देती। नहीं है जरूरी नहीं दैया। या बेटी, या कथी भेलो तोरा? गए गे तोरा घर पर जाइ छलियै वा। या कथी भेलो वा बेटी? गा बाज ना कहिया एतबा डरबै छै। कथी भेलै यार? आगा भाई कहिया गेलही आगा? कथी भेला? आ गई एते चिकन मेजमान खोज कऽ केली सरकारी नौकरी वाला, आ तब तो कोन अछि गाय? सासु सते कुछ सास सास गाय पढ़ल कौआ। आ गई एतरी टा के सासु मरती तऽ गुरैक जीतै। गई, हमरा बेटी के बड़ दुख भेल, लोर बही। छात्र छात्र मन बुझियौ ने पहिने के कथी भेलै। या यहाँ कैला नौकरी डोकनी कहि कऽ मन स्थिर होतै, अपने कहतै। कहतै बेटी की भेलौ? कह, सासु मारल कौआ। हाँ हेलो, कथी? आ ये से बात है गे माय, हम तो छोड़बै नहीं। होते होते हम जाइ छी अखन ते कह लागी। अते आसानी से हम छोड़ देबै यै? आँय, हमी फंसि जायब नहीं तहन। गई दैया गई, गई हमर बेटी के कते दुख देलक। बुझियौ ने। गई मेजमान कुछ कहल कौआ? यै मेहमान कथी कहता है? आँय, अहाँ बेटी के तऽ चाले चलल नहीं ठीक हब। कथी भेलै से? ओकरा कहाँ सरकारी पैसा से पेट नहीं भरैया। आँय? दोसर छौड़ा मर्दावा जोरे बतियाया, फोन पर बोला बोला के अनिया ढोआ लैया। हाँ गए गए गे ना कटौनी गे, केना के नाक कटबै छै तो गए मतारी? एहन करम करबे ने केलको तो नाम गाँव देखबा गेलै। हा कोन छाड़ा छलै तो कैला ने कहले? करे के छल तऽ अहाँ अगतियो कऽ लेतियै, कुमारे में दोसरो छौड़ा जोरे भागि जैतियै। कनिया से बात नहीं है, ओहन नहीं छलैया। ये काकी, बढ़िया जमबै छली ने सरकारी नौकरी वाला करब बेटी के। अहाँ बेटी से एको बेर पुछलियै से जमाई पसंद है कि नहीं? हाँ। ओकरा आगे से नहीं पसंद है, हमरा सब बात बुझल हब। हाँ गए गए ग, तोरा हम नीमन खोजलिया, ओते डिबिया लेला तकले तऽ करिकवा एगो सरकारी नौकरी वाला भेटल। आय आ तब तो कहना तो दोसर के चलिया घर में घुसेने गए। दिमाग है हाय नी, सरकारी नौकरी वाला के छोड़ के कत ने कत फसल चल। ये तऽ यहाँ के कोन दिमाग खब? हाँ, यहाँ के दिमाग में तऽ भूसा भरल है। कथी? सब सरकारी नौकरी वाला ला पैसे रहे है। आय, कनिका देखऽ चाही ने उ केहन में सही से। उ मास्टर है, मास्टर में कते पैसे होई सरकारी? आय, 20-30 हजार रुपया होई, ओइसे कथी होतै? ओते निक निक लड़का आयल ग पैसा वाला, तऽ ओकरा से नहीं कर लिया। सरकारी नौकरी वाला चाहिए हमरा, तऽ वह कऽ देलियै। आब नहीं पसंद तऽ भगल फिर छौड़ा मर्दा वाला। ये तऽ कथी अहाँ बजै छियै? कोनो सब मास्टर के घरवाली सब एहने रहै है कि? एकरा सोचऽ के चाही या आब जकरा जरे बियाह शादी भऽ गेल तकरे जरे नीक से रह। बियाह भेलै आ मास्टर जरे, आ एकरा चाही करोड़पति वाला शौख मौज, तऽ के ओते पूरा करतै एकर? सबसे बड़का गलती हमरे भेल के जान गेलिए कथी रहे मन में, सरकारी नौकरी सरकारी नौकरी। बेटी के जिंदगी बर्बाद हम कऽ देलिए। आब तऽ हमरा सबके नाम हंसली ने। बेकार है, यहाँ बेटी के हम बियाह करवा देलियै ओहि लए। कथी कथी ओहि गाँव के लोक सब आब हमरा आँय? कथी कहते? बैल के बैल गिया नौ हाथ के पगा, इज्जत धर्म बाप बाप मतार के सब चीज नाश कऽ कऽ धऽ दे। ये आ पहिने जेके बार रहतियै बेटी से पूछ लेने से लड़का पसंद हो कि नहीं, तो ओते तो नहीं होतियै नहीं। ये हम के जान गेले हमर बेटी ओहन है। आय हम तऽ कहले मतार बाप अपना पसीन से बियाह करैत हमर बेटी कते निमन निमन कथा कुटमैती सब टूटि गेल। हाँ से नहीं, सब बाप मतार के चाही सरकारी नौकरी वाला जमाई। तऽ फिर अभी तऽ देखबे नहीं कैलियै तखन तऽ एखन तऽ भऽ गई आब घर छोड़ के। कथी कहबे, बाप मतार लोक ई सोचे जे सरकारी नौकरी रहते लड़का बढ़िया रहते, आ हमरा दिमाग ने छलैया भुस्सा बढ़ल, प्राइवेट वाला ओते ओते ढौआ कमाइ छलैया, कते देखऽ सुनऽ में सुंदर छलैया, करिकबा सब एकरा बियाह देली।